भऽ गेलै खाना पीना। जाओ ना काढ़ि के खा लू ग। अपने हाथे? तो ककरा हाथे? हाथो दो पैचा। हमरा अपना हाथ से नहीं कहियो काटने छी, हमरा हाथ में मारे गर्दा माटी लागल है। त हाथ धो लू आ तब हुइर लू, घर में कुछ रह तब न बनते खाना। कहियो नहीं कहै छी कि घर में कोनो चीज, सब दिन घटले रहै छै, घटले रहै छै। त कतऽ से कमा के लाबै छै जेना तेना घर में भरपूर रहतौ, जो ना चाउर ना हो कोठी खाली भ गेलो। काम धंधा मिलती तब ना काम करबे कि अपने मने केकरो काम कर दीगा। खोजे छै पहले काम। आय कोई ना दै छी काम हमरा। कोदार वाला काम हम नहीं करबे त के ऑफिस में बैठा के दे तो कुर्सी पे ढौआ। लेबर के काम हम नहीं करै छियै आ कोई एकरो अभी कामे ना चले त कतऽ से हमरा काम देतै। हां हां तोरा में क्या सकता, तोरा तो बहाना के खजाना हो तोरा पास में। दुबा अभी जब बजबी त फेनो लड़ाई पीट भ जेतै, तो हम बजबे ना करबे। बजबे कैला मुंह में हो बीमारी छू ले ले त बजै तो क्या ना। जाय छी हम चौके दिसन बाक। जा हमर भौजी कैला फोन करी है। हेलो हाँ भौजी गोर लगै छियै। जा का हाँ हाँ काकी गोर लगै छियै। ककर बियाह तय भऽ गेल? ए नौता भऽ गेलै? होत होतै काकी होतै। हाँ सब कोइ सब प्राणी अयबै। ए होतै काकी होतै तऽ मटकोरोमे चलि अयबै। होतै बुझि गेलियै। होतै होतै काकी तलू राखू तऽ। गे माय गे ई तऽ हमरा काकीके बेटीके बियाह तय भऽ गेलैया। आहो बाहो बाहो लम्बे खर्चा पड़ि गेलै। आब ओहि छौड़ीके तऽ हमरा सब सामान दिअ पड़तै। हमरा बियाहमे ओकर माय दराज देले आ हम कुछो नहीं दिए। ये ना करै छियै, हाथ में तऽ एगो पाइ न है आ बियाह है नजदीके में। जाइ छी मनिएपुर वाली लग, ओकर घर वाला एहि बीच में पठैने रही ढौआ। जाइ छी ओकरे कभी कनि मिनी चला दिए काम। ये भौजी तेल कभी सुखता है? हम क्या नहीं गेलिए से केकरा पूछ के धरली? तो कान दुखाय छलिए तो धो ले लिया। दुलाइरे से कान दुखाय हवा। हां गुजी भागल छल कहत छली काल देबो त काल नहीं दै छली, अपने से काले तो दुखाइए लागल ग तो तेल धो लेली। ये एते बहाना नहीं मारू हमरा तर, बुझलिए कि ने? आ चुपचाप आता साग बनाओ खाय ले आ तो सबसे पहिले। हम बनाबे त बना नहीं देती। खाइल होया कि ने? हां तो खाय नहीं। अरे मणिपुर वाली। हां दीदी साग बनबै छा कतऽ से ले लागत तोड़ के? चौरी में कोनो कमी है साग के दीदी, ओतै से आनलिए तोड़ के। से त ये महीना में साग चौरी में रही फेकल। कहलियो ग कथी तोरा घरे एगो कामे से आयल छियो। ए तो हमरा घर सबे कोई कामे से आबी है भौजी। आ यहाँ करा घेट टेर कइने छियै? तेल धइने छियै कान में। ओकरा बज्जर खसि पड़ले घेट। ए अहीं के बहिन के लकवा धऽ लेत। हे चुप ई दुनू झगड़ा करऽ लगही त खतमे न होइए। कहू ना दीदी कोन काम से आयल छियै? कहलियो ग हमरा काका बेटी के ना बियाह तय भऽ गेलियै, कनि मनि के ढौआ के उपाय कऽ दीता। हम ये दीदी, ये दीदी हमरा लग ढौआ नहीं हब। अहाँ तऽ देखबे करै छियै हम कते कर्जा लऽ के अपना दियोरके विदेश पठैले छियै, तऽ हमरा लग कतऽसँ ढौआ रहतै? कर्जा सधबैत सधबैत अखनी फुर्सत भेले होइए लागी ने। हे कनिया कैला एते झूठ बजै छा? तोहर देवर चिट्ठा नहीं होतो पठैने, भर खरे तऽ पठा पठैनी छलो भागो। ये दीदी पैसा तऽ पठैले छलै, तर हम कर्जा वाला के दऽ एलै तऽ हमरा लग कतऽ से रहतै? अहीं कहियौ तऽ पहिले। हे कोनो उपाय करहो ना कनिया। ये दीदी अहाँ के एते जरूरी हवा पैसा के तऽ जाउ ना छेदिया सेट लऽ कोनो चीज गिरवी राखि के लऽ लेब। हे कनिया कोनो चीज रहती तब ना हम रखबै। कोनो हमर मर्दाबा कमैने खटैने है जे गर गहना बना के धरियै। आइ तक ले जे भी देह पर गर गहना पहिरने छौ सब टलहा। ये भौजी निमन से ध्यान पारू ना, कोनो सामान होत बे काम के उहे धलू। ये लुखिया हमरा घर में बिना काम के एक ही गो चीज है, वो हमर साई। तो ओकरा धो दियो। हे, मर्दाबा कहूँ बनकी लगलै या के मर्दाबा के खरीदी है? ये दीदी धलू ना सही बात तो कोई हो छुछुन रैया के मुंह से कम से कम तो एकटा सबू वाला बोली बोलले नहीं। तो ही मर्दाबा के के रखती गिरवी में? उ कथी सोना दे है? ये दीदी छदिया सेट ल गिरवी सब चीज रखे राख लू ना। कनिया तो ओइ मर्दाबा से करती कथी? ये दीदी कथी करत है? काम करत है नहीं। बात तो सही कहै छा, मर्दाबा न कोनो काम के है न धाम के है। ऐसे ओने ओकरा लग राखि देबै तऽ 4 रुपया के आमदनियो तऽ होतै। उहे तऽ। रुका उहे उपाय हम करै छी। ठीक है। ये लुखिया सुनू ना, हम केना जाउ ओहि काका ला? अहाँ कनि बजा के लाबि देब हमरा घरे के। चलू तऽ चलू ना कनि। चलू बजा के हमरा घर ही ले नहीं आबि। चलू ना। सही सही हिसाब देख केकरा केकरा पर पैसा बाकी है तो सब हिसाब किताब गोलमाल करैत रहे छै। जे लिखल आती सेठ ओहे ना। प्रणाम। प्रणाम प्रणाम। रे देख न सही से। रामू जे हवा ना ओहि टोल के 70,000 ले ले हवा। आरो रमेशो के 80 हो गेल हवे ब्याज जोड़ के। अते अते दिन जे रखने रही तू की कर रहल छी? नाम के लागी सिर्फ छी मुंशी बनल। सेठ जी एहिमे हमर कोन गलती है? एहिमे जे लिखल रहती ओहे ना हम करबै। से कारोबार देखे छी तू तो ध्यान से देख। काका हमरा बात सुना ना। गई कथी सुनी तोहर बात? अते टाइम नहीं छे दियाला तोहर बात सुने के लागी। बोल बोल कथी उ बात? उ छननपुर वाली भौजी कथी कहल कहा जो अपना घरे आवेला कथी न कथी गिरवी रखतो। ए हम कथी कर देब ओकरा घरे? ओकरा के हमरा मोहल्ला पावला। सेठ जी अहाँके समझ में नहीं अबिया, अगर केकरो 2 रुपया देबै तो ओहि के बदला में 4 रुपया कमाबै आ अतेक धन संपत्ति अहाँ तो ओहे कह के कहले छी, तो जब नहीं देबी तो केना होतै? चलू। ओहो धत्तेरी के ब्याज के पैसा देखला से हमरो मत्ती घूम जाइए। सही नौकर तो छे हमर। सेठ जी नौकर नहीं, इंग्लिश में बोलू सर्वेंट। हाँ हाँ रे रह न उ ठीके है, कोनो बात नहीं। अब जाइबा कि नहीं? जाइए रहल छी, पहले ओनिए के काम कर। चला ठीक है चल। ये ये आ सर जे बात के डर है उहे बात भ गेलै। जे टोला में जाइ छी तेकर धार नहीं छियै त सार केते से मुँह छुपै हो बाबू पकड़ा गेलियै। कोन बहाना लगाओ? ये ये हमको ला शरम न लगे मुँह छुपावे ए प्रणाम भौजी। प्रणाम कैले छी। अहाँ सब छली नहीं? अहाँ सबके देखला से मुँह कैला छुपावे से कहू त? कैला छुपावे भूल गेलियै। कथी पैसा लेने छी से? दू तोरी के हम गांव छोड़ के भग छी से कहू त? लेने छी त हम देब ना, आइ न काल्हि त देबे करब ना। जब भी तब भी टोकि दै छियै, नहीं भोर बुझै छी नहीं साँझ बुझै छियै। भाग बजर खसुआ आइ बिहान त तोर 2 साल से होइ छौ। ये दीदी अहाँ कथी कहै छी? हमर बियाह नहीं रह भेल तहिए ई बजर खसुआ अहाँ घर वाला से पैसा लेके अभी तक नहीं देने है। सबके एहने करै छै। देबा तखन दी से चुप छी त अहाँ सब जमौरे करै छियै। एक बेरी हमरो धनी खोरे में दू मुंह पर पैसा मारब। ए अहाँ कहियो ना धनी कम जहना गरीब छोड़। धर बाजी धनी खोबै त त कथी कमाइ छी ना त कहाँ से? आइ ने काल त कमाइबे करबै ना। भीख मांगा जखा दोसर के पैसा ले। हां हां अपने मने भीख मांगा। कथी छी? अहाँ के घर वाला पेटे से कमाइया। त कमाइ छी ना त पेट से कोन कमाई? बड़का होइ छी त कमाई। त हमहु आ बड़का होबै त कमाबै। ए बुढ़बा हो गेल छी कहे बड़का हम से। ए सही बात त कहे बड़ लाज लगे त दान दियो ओकर पैसा। हे अहाँ केना बजै छियै? अहाँ के हम कुछो धारने छी? उ बजिते जे अहाँ केना बजै छी? ये हम त देने नहीं रही ओइ बीच में। अहूँ छी देने 500 रुपया। त ठीक है अहूँ के कहियो दऽ देब। कहियो नहीं चाहे हम अभी चाही दू त। हम जगह किने छी हमरा जरूरी पैसा। ए बा 2000 रुपया लगे एकरा जगह न किनाई है। जगह न किना त कथी? जाओ जाओ तैया कमाइब तैया हम दऽ देब। ला शरम त लगा करही बा कथी पैसा दू ना। अही छी करही निया के मार गई लखवा धो लेते पैसा सब के भिखारे लेखा आदत रह। आ ना जल्दी हाला करही ना। उछनलपुर वाली रे अतने जोर से बोलिए तोरा नौकर में रखने चुकैला। कतेक बेर कहू नौकर नहीं सर्वेंट कहू इंग्लिश में। उछनलपुर वाली। हां या प्रणाम सर जी। प्रणाम प्रणाम। बस दार अच्छा से रे गमजी मार ले पोछ बैठ भागल रह दे। बैठो ना। का कथी समस्या है? सेठ जी समस्या तो कोनो चीज के न है, खाली एगो चीज हमरा गिरवी राख के है। भ जेतै कि उहे तो हमर काम है। सामान देखा दे हमरा नौकर के। सेठ जी नौकर नहीं सर्वेंट सर्वेंट। हाँ हाँ सर्वेंट के। अथी कहलिए सेठ जी उ देखावे वाला चीज न है, हिन सब तो देखनो ही है। कथी है? दोसर कोनो चीज गर गहना नहीं राख के गिरवी, हम अपना घर वाला के गिरवी रखबै हिनका ल। हे कन्या तोर घर वाला कते गाय माल हो जा हम ओकरा गिरवी रखबै? केहन बात बजै छी? गर गहना गिरवी राख सकै छी, माल जाल के पोसिया ल सकै छी, आ हमर घर वाला के गिरवी नहीं राख सकै छियै? उ 10,000 के सेठ जी काम है, 10,000 के अहाँ 10 महीना हमरा साई के गिरवी राखलू। सेठ जी रख लू ना, कम से कम अहाँ अपना ला ना तो हमरा ला रख लू। हम काम करित करित हमरा अतेक पेट झरिया, कम से कम हमर टॉयलेटो तो साफ करतै। ए तो रख लेना, लेकिन तोर सैलरी वही में से काट के देबो। अच्छा ठीक है सेठ जी अहाँ के जे विचार, लेकिन रख लू। अच्छा ठीक है रख लेबे। कहि ला कहते ढवा दही दू ढवा दू पहिले द द द दस या 10,500 नहि भऽ जेतै तऽ? रे नहि, दसे होतै, हमरा में से जाइ छी तऽ। ए आ लऽ के आबे ने तब ओकरा 10,000 से 5 गो पाइयो ने बेसी देबै। अच्छा, नहि कोनो बात। कैला कि या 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 ए, प्रणाम यौ सेठ जी। पहिले हमरा कहला कि अहाँ अब हमरा नीचा में रहब। कैला? कैला कि अहाँ के हम सेठ जिला 10,000 में गिरवी राखि देली। आओ बाबू बा गे गे मर्दाबा, कहीं सुनलिए का तो गिरवी रखाई है? गहना जेना रखाही ना त बेकार, तू ही चकोरीबा तोरे राखि तबे देली। तऽ हम कोनो गहना छियै कि? देख ना, 10,000 पा लेली तोरा राखि के गिरवी, आ सोच अगर तोरा जे हम बेच लेली त कते लाख हमरा पास अतै। सेठ जी, अहाँके हम कोनो काम न लागब की केला हमरा कोनो काम न करी अभी है, हमरा घरे वाले के गिरवी देख लो। रे कोन फुटा घर वाली के गिरवी, आब नहीं होती डील, डील फाइनल भले। लो सेठ जी, हाथ पकड़ो, ला जाओ। अरे, ए, जे ए। काम करवावे के से काम करवा नहीं सकै छी। करायब, खाली टॉयलेट साफ करायब। बाबू बाबू, टॉयलेट से हमरा बोकराइत रहिए यौ। हे? यौ सेठ जी। बउआ, टॉयलेट साफ करे में ई नंबर 1 है, मुंहे से सुरक देत। नहीं यौ सेठ जी, यौ हमरा मुंह में के वासर खराब बगली गोर लगे छी, हमरा बुते टॉयलेट नहीं सुरकाइत। रे बड़ी काल से तोरा सबके सुनि रहल छियौ, नहीं सुरकेतौ तो अब हमर नौकर भेल तो तऽ लाठी हुर के सुरकेबाउ। चलू। लेके चल एकरा। केना भी ना चल जल्दी रे। होता है तो हम छोड़वा लेबू तोरा जो। गे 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 बाप। बढ़िया भेलै।